चल घर। कत्ता तू मोटा चोटा लका बिना पूछल तू भागल जाइ छली? हम नहीं जाइ छी बाजार खा, छोड़। नहीं रा देबी? ये माई के नहीं रा देबी, टांग हाथ हम तोड़ देबो। रे बड़की वाला छोड़, हम जाबै नहीं रे। कत्ता तू जेबी कत्ता? हमर बहिन सब आले के सबके समय में 2-3 साल गेला भे गेल नहीं रहे। हाँ। आ बहिन सब कहलकै कि से आना घुस की तोरा से भेंट करबौ। अच्छा। आ से बाजार खा रे, छोड़। हमर घर दुआर छोड़ के, हमर राजपाट छोड़ के, खेती पथारी छोड़ के, हैं, आ तू नहिरा में जेबी बहिन से भेंट करे ला नहीं के? सब तो तो राजपाट लगाइए दे छौ, खेत बाड़ी कहिए देलियो। बाजार खा से हम कथी छी, हमरा शौक और मान नहीं है। धान के करते, धान जे लगा देते, धान कटनी के करते तोहर ना ना? हम जाके हुआ मर जबै। जो मर नहीं छे, जेबै जाय के से। जो नहीं छे नहिरा, हम तोरा एते जेबै। रह पर। उन्हीं का उन्हीं का चल, चुपचाप घर चल। माय गे my. घर चले त देखै छी डंटा पाती पाती दे के हम देबो, चल। माय के मन बाप रे। खराब है। लोग के देखै छै बहाना नहीं धर, जेना भूत जे सात डारि पकड़े तेना भूत नहीं, तू बहाना नहीं हे, कर। आ बुझलिही? दादियो हमर लटपटा ले आइए कल में जाय वाली है अच्छा। ओकरे से फुआ माय के मन खराब हो, दादी के मन खराब हो, नानी के मन खराब हो, नाना के मन, पूरा खानदान के बुझा एके बेर टीबी बीमारी धलको, हैजा धलको की। हाँ छोड़, चल। कथी बुझलिए अहाँ? कथी बुझलिए? नहीं जाय देबै। त कथी? नहीं जाय देबै। चल जेबही। खाली मर्दावे के राह चलतै। हाँ, त कथी? आ मौगी के ना। हाँ त कथी? आँय? कथी? तू कतऽ केतना से- दिन हमरा घेर के रखबे कर फुटा बाजार खसबा? जब तक हम जिंदा रहबो तब तक घेर के रखबो। हे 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 बाबू सोनानी, हे मान जा, हे हमरा जाय दिया, हमर बहिन सब बाहर से आबे जाय। हाँ, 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 हाँ। आ सब करके से आगे दाई हे। आगे कहै छै तू कि एक राति गो मौगी भुट्टी मौगी के तोरा घुट्टी में बुझ हम सब बुझै छियौ, चल। कहला में नहीं है, अ, अ, नदी नदी में भेंट हुआ, बहिन बहिन में नहीं भेंट हुए। बाढ़ आबे तो सब नदी मिल जाए है। आ हाँ। बहिन तो हमर कतौ से कतौ। लेकिन यहाँ बाढ़ि नहीं आयल है, बुझली, जे बाढ़ि में जब भेंट करे हे, हे, गंगा जमुना नहीं छी तू। हे चल। तो एगो बात सुन लिया, हमरा जहाँ नहिरा नहीं जाय देबै तो हम कैला घर में एक साँझ खानो बना के खियेबै, केकरो आठा मजर गिरा देबै घर में। तोरा जे हम करे के कुछो से नहीं करी है, करबै। लेकिन तोरा नहिरा हम नहीं जा देबो। आ कथी कहै छै अहाँ जे धान काटेला? हाँ। धान सड़ जाओ खेत में, गाली जाओ खेत में, झाड़ जाओ खेत में। हाँ। मगर हम नहीं काटबै तऽ नहीं काटबै, न तऽ हमरा चुप्पे चापे चारो दिन लागी जाय दिए। अच्छा। जाय दिए हमरा नहीं। ए अच्छा, तोरा काटे पर तो धान आ तू ही झाड़बही आ खाना तू ही बनेबही। हम कुछ नहीं करबै। हाँ, तऽ चल। कुछ नहीं करबै, बाजार खा जाते। तऽ डंटा देख लही, डंटा देख लही, एकरा की नाम है दुख हरन, तोरा पूरा दुख के हर लेतो बढ़िया से, बढ़िया से डेन हाथ तोड़ देबो, अपने दुख हरा लेतो। अपन मर्दवा के मार के देखै यही हरा। ए, मंगला कनिया छियै बुझा आय घर में नहीं है, घर के ओनाहिते खोल के चलि जाइ है बाहरा। आय बुझियौ गेलियै नाश्ता चल, करै लए। हम चल। नहीं देबै ना, हम नहीं चल, देबै। सामान मोटा, चल। हम नहीं जा देबै। जा जा रात जा। के देखै छी डंटा। बाजार खतै मर्दवा के। रे ई की कर रहल छी? मार राति हाइ कर लेली हन की भेलै से? हमरा से बिन पूछल मोटा चोटा लऽ के नहिरा भागल जाइ छै। बोझा कोई आदमी हमरा एते कहलक दिन देखै छ हमरा भागले नहि भागले हमर एते शर्टो दिन फटि गेल एकरा नहि चक्कर में देखै छ। देख। हैं? आ जे एकरा बाजार मारे के खा चक्कर में एकरा हमरा घुमावे के नहि चक्कर में। जाय। ये एहन कोन दुख पड़लै जे अहाँ नैरा भागल जाइ छलियै? बाबूजी आँय? कहथिन तऽ हमरा 2 साल आला भऽ गेलै कि नहि आता। हाँ। आ से कहलियै एकरा से हमरा जाय दियौ, हमर बहिन सब आयल है बाहर से आ सब कहलकै से आना घुस के भेंट घाट कऽ ले तीनू चारू बहिनी। आ से जाइ छलै से हमरा रोड पर से मारते मारते लड़का पूरा गाँव के लोक अपना देखलकै। मने अहाँ केना कऽ चलि जेबै? आँय, गार्जियन कोनो वैल्यू है कि नहि है? आँय, न से के कहलियै न हमरा कहलियै, अपने मन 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 तनी भऽ तऽ जाइ कहै छलियै। छै ने बाबूजी, जाके उ नहि विशंबर बाबू के अथी स्कूटरी हाँ। से ले आबथिन, हमरा ओहि से पहुंचा देथिन। ए देखियौ जेना बुझाय बाप खाइ के दऽ गेलै विशंबर बाबू के स्कूटरी। आउ एकरे बात तू करै छ, कखनो कहै छ हमर बहिन आयल है, कखनो कहै छै माय के मन खराब, कखनो कहै दादी लटपटायल है, कखनो कहै नानी लटपटायल है। हाँ। सात झाड़ भूत जे मुँह ते ना एक सब खाली ए, हे, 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 सात खाली खाली ना ओना नहि मारे, ओना नहि मारे। खेल खेलाइ है सद भतै। ओना मारबही तऽ ओकर छोटा भऽ जेतै। चोटा की हम धामन साफ नहीं तऽ नाक के नकबा सा के एकरा थुरि देबै हम हमर धामन साफ महतारी नहीं। बेच लेने हौ। हाँ हमर गे। महतारी तोरा हाथ बेच लेने हाँ, हौ। बेच तऽ तू लेने हमरा हौ। नहिरा नहि जाय देबै। नहीं जाय देबो तोरा हम। आ एतऽ तऽ कोई हौ नहि जे औतौ। हाँ। बहिन सबके छुछिया ही धलन हौ। हाँ। खलर फिर गेल हौ। से हाँ, नहीं जा, अबै जा। हौ। आ हम जाइ छी तऽ हमरा नहि जाय दैया। एके लात में यहाँ 250 महाभारत आ रामायण दुनू उतार दै छियै। आँय, बात केना बुझै छै हम नहि बुझबै, हम नहि बुझबै, अरे हम नहि एतऽ से जाबै। जे चलि जेबै हाँ। तऽ अहाँ दुनू बापूत के खाना पीना के बना के आ खुएतै? धान जे खेत में लागल छै के काटतै? फटि खेती गेल में समोसा धान लागल है, ओकरा धान काटि के अभी लेबै, कटतै, खरियाना अभी में तऽ- झाड़बै। अभी तऽ फुटते है धान। अच्छा, आँ, हम फुटते दुइया है। तीन दिन में बाबूजी चलि अयतियै तऽ दुइया तीन दिन में चलि अयतियै। हमर बहिन सब आयल नहीं जाय देतै तऽ कोर फुटा देबै अहाँ। बाजार खसा देबै। तोरे कोरी फुटतौ। हमरा नहीं जाय तोरे देतै लखड़ा तऽ। धऽ देतौ, मार फुट देबै, जाय। मर्दवा कोर फुटा, हमर बहिन एते दिन पर अयला के से नहीं हमरा जाय दैया। जो चुपचाप जो खाना पीना बना के जो। ये तऽ सबसे पहिले हमरा खेत में के सबटा धान पहिले समटे हाँ है ना खेती ओहि बाड़ी कऽ धान के बढ़िया जकाँ जे है झाँटि कऽ बोरा तोरा पैक कऽ के लऽ आग लग जाता है धान में ओकरा उसैन बजर का खा जे जाता है- है घर में मर जाता है बुढ़बा या जवान का देखै छी। दुनू जा हमरा अपने नहीं बाटे जाए अथी भऽ रहलै दैया रे तोरा कोर फूट जाता रे मार रे तोरा देतौ, मार बजर देतौ। खा जाता रे मार देबै, रे तोरा खा गुनाठिया धऽ लेता देखै छी, रे देखै छी। रे तू मर जाबे रे कोर फूटा देखै छी। बजर एहन हर खानदान के बीमार बन आई जेबै बुढ़बा नहीं मरे है काला नहीं मरे काला की दम नहीं है देख, एकले भगवान घर में जगह उल्टा नहीं ले हमरे ए कहै लगलै। गमजूत आब ई बुढ़बा के ले जा मार के हमारा दवा हाँ, हरी बदल ताकि तू रार मौगी सार बन के रहिया घर में सार बन के रहिया घर मर में जाए तो कम से कम नहिरा जाए के मिलत हाँ ना। हाँ जरूर नहीं नहिरा जाएब ना बाप वाला थैली धैलो नहीं ए, रहा लकबा वाला सब भगवान से मनैयो भगवान से सब मनैयो ई बाप पता सब हमरा कतौ नहीं जाए दैया जिंदगी बचल रहा हमरा जेहन में बंद क के रखने है को फुटा सब जो एकर घर में- बाप के नौकर छै घर जो जा छिया मगर हे हाँ। तब तब तक खीरा पूरी मुंह में उछील देबो ए, तोर नाना के के तोर नाना के ए, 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 देख, देख, छी, देखै छी अपना ले झाकू अपना ले रे हमरा से कहै तऽ पाइ एक कतरा खा लेबै हम दूर ओकर अथी जे है ने पुरखा से बनै छै खाना पीना तू करा टेंशन लै छ हैं बुझक तऽ कते गाले माले जी जाए के दुनू आदमी के बात के जाप देलको उहे ना कहै छै ई जरूर गांव घर के कोई धोचबा धोचिया सब सीखे नहीं है एकरा सिखा रहले हैं सैदा ही बेटबा नहीं साहब हमरा पुतहु के सिखा के तालीम कऽ देने है आय न हमरा बुझैया ससुर न हमरा बेटा के बुझैया अपन से आय आ उल्टा पुल्टा बात कहै है छोरा साइन कऽ देलियै हम हाँ हमहूँ भूखले छी का हमहूँ खाइ लए आयल छी बुझला अच्छा चला ना निहे चौक चौराहा पर खा ले दुनू बाप बेटा कुछो लोको चल चल चल, टेंशन दुनू से नहीं गो लिट्टी आ बनते फेर दुनू गो राति में समोसा बनेबे खा करते लेब। खाना चल किछु लोक होइ छै जे अपने जिद पर अड़ल रहै छै की भेला काका अरे कथी हेतै ओकरा घरमे नहि देखै छी ढोरबाके हमर संगिए अछि हँ। आँय? हमहूँ बेटाके बियाह केलहुँ हमरो पुतोहु घरमे आयल अछि तऽ घरमे आयल छै तऽ जखन कहै छै देखी रिश्ता की होइ छै रिश्ता होइ छै एने गेने आँय? तू एबही तू जेबही आँय दुनू तरफसँ लेनदेन होइत रहै छै तखन रिश्ता छै सही चाहे बेटिए ओहिठाम किया नहि होइ हँ या बेटेके सासुर किया नहि होइ हँ, हँ। या दोस्ते महिम किया नहि होइ हँ, हँ। आँय? आब कही सुनलियै यऽ जे मंगलाके घरवाली जे छै हँ। हँ ओ जाय लए चाहै छै नैहर हँ जा दो नहि से केना जाय देबै नहि जाय देबै धान लागल छै फल्लाँ हेतै चिल्लाँ हेतै आ चारि चोटके मारै छै बुझलिही ने बुढ़बो मारै छै अभी तो धान पकबो नहीं केले हैं आ धान के पहले ही चिंता लग गेले हैं अभी तो घोगेबो नहीं केले हैं धान अब नहिरा जाए जे ही समांगी होते कुछो होते तो जा दो ओहिमे की है कहीं में लेना देना अरे एखने ने समय छै हम्म। अखन धान कटनी शुरू नहि भेलैए हाँ आँय? धान कटनी शुरू नहि आब ओकरा घरमे बुढ़िया नहि छै नहि कोइ छै तऽ एक दिन बुढ़बा तऽ अखन बेड नहि पकड़ि लेलकै आँय? अपने झड़का कऽ खेतै अहिना ने रिश्ता चलै छै बौआ रे अहिना ने इएह कारण से बुढ़िया मरि गेलै बुझल इएह कारण से हमेशा बुढ़ियाके दबदबे रहै बुढ़िया परेशान होके की भल बीमार पड़ि गेलै पा इलाज करे बेतरे बुढ़िया मरि गेलै मगर पैसा टेटवा से नहि निकाललक तेहन दुनू बाप बेटा एना तेहन किया है करै छी रे बौआ दे अपना घर वाले के साथ में कर रहले हैं एना करै किया छै पता नहीं किया करे अब हम सब की जाने के लिए केकर लेनी केकर देनी हम सब की करू हम लोग के अरे नहि हेतै तऽ ककरोसँ गाड़िए माँगि लेतै आँय आ नहि हेतै तऽ टेम्पू पकड़तै हँ आ टेम्पू गाड़ी रिजर्व देते कऽ तऽ लेतै कोन मुँह ठोर पे देते ओकरा हाँ मुँह ठोर नीक अरे नहि छै तऽ रुपैआ छै ने रौ रुपैआ तऽ गाड़ि कऽ रखने छै रुपैआ छै कोनो टेम्पू कऽ लेतै पूरा आ टिन्ही कनियाके टोला लऽ कऽ पे। जेतै भेँट करा कऽ फेर लऽ कऽ चलि एतै कक्का पूरा टोल तिन्ही टोला पे केकरो पास नहीं होते पैसा देते ओकरा दुनू के बाप बेटा के पास में पैसा है कंजूस सब छै भैया, दुनू एक बाप नंबर बेटा कंजूस दुनू बाप है। बेटा कंजूस एक दिन छै चाय दुकान में बैठल रह चाय में मक्खी गिर रहल मक्खी निकाल के चूस लेके मक्खी का फेंक देलके सीधा तेहन कंजूस आप कहत मक्की गाड़ से घी निकाले वाला है दुनू बाप बेटा के समझाबे हम सब समझाबै छी तऽ आबे हमरे सबके लुआ ले है अगर एना करै छै आ मौगी भागिए कऽ चलि जेतै तऽ नीक होतै पगड़ी तऽ खरीदते कम से कम पगड़ी देखे नहि के तऽ मिलतै खसतै ने हाँ आँय? तब आ अकल ओकरा तऽ आ ओकरा देखा देखी दोसरो पुतोह सब करऽ लगतै ने गाम घरके आँय दे, की कहै छ तो कनि मंगलाके किया नहि समझबै छी जे तोहर तऽ संगी साथी लगतौ आँय दूर ओहो थेथर है बाप कहै जेहन बाप तेहने बेटा की कहै छ केकरा समझेबै केकरा बुझेबै अरे एके फर्मा के दुनू है हमरा मोन खराब भऽ गेल आ बेटीके पता चललै। हँ। हाँ। तऽ भागल चलि आयल। हँ, 2 दिन रहलै। आ तो बेटी जन्मावे है लिखू कथी ला आँय? कि देही समांग में हमर बेटी है, हमर दामाद है, आयत कनी हमार देही समांग में देखे ला, मगर एकरा सन के भाग तऽ अपना बेटी नहि देन छै कहाँ दन ओकरा। ओकर बहिन, 2-3 बहिन छै। हाँ। सब आयल छै, सब रहै साल में छै। तऽ एके बार सब मिले जा हाँ, जाए है। सब बाहर रहै छै तऽ आयल छै, तऽ फोन केलकै, नहि रहल गेलैया एहि दुआरे कि बियाह भेलाके बाद के कतऽ जाइ छै, नहि जाइ सही छै। बात है, सही बात है। आ बड़ा मुश्किलसँ सबके एकठाम कोनो काजे प्रयोजनमे मिलन होइ छै। तऽ आयल छै। हँ, तऽ जाकऽ कनि भेँट कऽ लेतै, भेँट ओहिमे की चलि जेतै, भेंट करवा देतै। अरे नहि, कनिया के भेज देतै, साथे में चलि जाओ। हँ, चलि जाउ अपने। अगर चलि जाउ शक ने। है कनिया पे कि हमर कनिया के वो मर्दाबा के साथ में बात करत हो, कुछ अगर शक है तो साथे चलि जाओ। एकैटा धान नहि पाकल छै, फलना भेल अरे छै, ई कुछ के नहि, ओ सब करतै है तऽ- खाना के बनेतै? ओ सब बहाना सब है। दिन गुहा गंजन होइ छै। हाँ। दुआरे सब दिन होइ छै। इएह टेंशन से बुढ़िया मरि गेलै। सुन की करबह? तोरा भेटतौ तऽ तो समझैयै, आ हमरा जे ढोरबा भेटतै ने, हाँ। हाँ, तऽ ओकरा तऽ हम तेहन तेहन बात कहबै ने, हाँ, जे वएह बुझतै। ठीक है, चलै छी, हमरो ठीक लेट हो ठीक जाके। जा जा बाप। आय, मन के हमरा यादिर कऽ देलक। आय, काल्हि मन के बाबू के मन खराब है, तऽ परसू जाय माय के मन खराब है। आय, अल्लाह दऽ कऽ भगल जाइ है का। तऽ लहेला जाला चाहे है तऽ जा दहक, एहिमे की बुराई से बात है, हैं? बुझक बुझक। जा दहक। रे, एतऽ राज तोरा पाट सबके नहीं है। आदत न सुधरला हन, क्या क्या खिचखिच करे के। आँय? घर में हमरा सुबह शाम यहाँ रामा खटोला रहे, एके बात के रे लिए। कोनो चीज के सीमा होय है का। आ घड़ी घड़ी कहे हमर भाई के मन खराब है, माय के मन खराब है, बाप के मन खराब है, आ एतऽ से उठि खराब भेल मट्टी लऽ कऽ पहुँच गेल लहिरा। ताहि दुआरे एहिबेर जे जिद बान्हि लेलियै कि एहिबेर नहि जाय देब तऽ नहि जाय देब। अहाँ झूठोके बहाना से निकलि जाइ छी कामके डर से। अखनी खेतीमे दुनियाके धान धान उन लागल है का, ओहि अभी धान तऽ- के झाड़तै, के घर करतै बंद बनाए बंद कऽ कऽ? अभी तक घोघेबो नहीं केले हैं, अभी धान ढंग से पकबो नहीं केले हैं, आ पहले ही सोच रहे के झाड़ते वाड़ते। नहीं अरे बुझै अभी छी। धान कटने नहीं चले, अभी तो नहरा घूम के चल एतै तऽ कामे नीक है के ना। डर से उ भगै है। जब धान पूरा कटा जेतै, घर में सैता जेतै, तब उ एतै का। नहीं बुझै छै आ पुतोह कहीं के बारे सही में में तो। ओकर माय बीमार होय तऽ, सही में कोई बाप बीमार होय तऽ, आ कोई आयल होय तऽ। तब फोन केलकै से के? आँय, ओकरा से के फोन करतै ना ओकर बाप आ माय जे अगर- मेहमान एहन बात अगर है। नहीं अपना जमा के फोन केलकै तऽ बेटी के केलकै ना। बात तऽ दुनू करै है। अरे दुनू के भेज दहक। आँय, साथे दमाद बेटो के कुछो लगा दहक। नहीं, समझी कुछो नहीं है, बेटी सब कुछ। आ तो तऽ घर यही गार्जियन सब- के पूछे के चाही। तोहर जे बेटी रहत तऽ तोरा देही समांग में नहीं देखे ला, आओ से कह ने, जवाब दे ने। रे शरीरे है, कखनो कुछो भऽ सकै है। आब सर्दी बखाला कभी जे मन खराब भऽ गेलै तऽ आदमी के तऽ तऽ की हमेशा हो, अबैत जा तक रहै का। बेटी जिंदा रहे है ना ता तक असरा रहे है कि हमर बेटी है, हमरा आयत देही समांग देखे ले। आ बेटियों के बुझ। असरा रहे कि जा तक हमर माय बाप जिंदा है ता तक कहीं जाओ, तो भाई भौजाई के के कर। तोरा बात नहीं बुझल हौ। घड़ी घड़ी उ महिला जाय है लहिरा जकरा कोनो आदमी से कांटेक्ट रहे है। तू सब हैं? हाँ, सही जे में। साई के दुआर छोड़ के भाई के दुआर ओगरने रहे है। इएह कारण आँय? से काकियो मरि गेलै टेंशन हमरा से। वएह बात के शक बुझा रहल है। आँय? आब जे बेरी तऽ- बेरी लहिरा किया जाय है मम्मी? मोछ पाकि गेला, केश पाकि गेला, आ अभी तक ई ई लगले ह हैं शक के बीमारी। अरे शक के बीमारी दूर कर। बुझा बुझा। आँय? अरे नीक बेटा अपना पुतोह के बात काकी कहै के छै। काकी तोरा में केना शक बजै? कर कर काकी के खा गेलक, आ पुतोह के खाय ला चाहै छह हैं? अब तो सुधर, उमर हम बीतल नहीं जा चाहैत रहल कि छै। हमर नाक कटे आ पगड़ी नाक खसे। कटे। एते दिन कहा, एते दिन इज्जतदार कटबेबे नहि खानदान केलका। के छी हम। एते दिन का कटबेबे नहि केलका पुतोह, आब कटवा देतौ। बात तऽ कह करै ना। है का। भले हम नीक बेजा अपना पुतोह के बारे में बतेबै, तोरा की जाउ रे? आँय? ई जाइ है का। सिखबै नीक बात या नहि कहत छोड़ा हमरा। सबके लगता कटकटा के। जा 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 जा, सिखै है अपना बाप के आ माय के। समझा दै छियै। मंगला छ रे, रे मंगला, ढोरबा यो भाई ढोर। काका नहीं है का घरे? कनिया। हाँ। की हाल चाल छ? ठीक है हाल चाल है। कतऽ गेला है दुनू टा? नहीं छथिन, दुनू कोई गेले बाहर मोरे जोड़ेला, घरे नहीं देख है। एना किया बजै छ? अरे घर वाला है तऽ ससुर हेतै, आँय? तकरा जे एना बजै छक मरै जरै लए, आँय? हम बुझै छियै जे तोरा, हँ, मोनमे आगि लागल छ। काका ही ने कहथिन तऽ कि 2-3 साल भऽ गेलै हमरा नैहरा गेला। आँय, बहिन सब हमर सब अलैया बाहर भीतर से, हमर फुआ सब आयल है, तऽ उएह सब फोन केलकै जे आ ना भेट घाट कऽ लिहऽ चलि जइहे। तऽ इएह कहलियै जाइ छियै 2 दिन रहबै भेट घाँट कऽ कऽ चलि अयबै आ से हमरा आधा रास्ता पर से घुमा कऽ लिअ आयल कहै नहि जाइके तऽ नहि जाइके कहथिन तऽ कोई आदमी के मन उबिया जाइ छै कनिका नैहरा जाउ गाँव घर के लोग के देखू कनिका बोली हँ, बुकी हँ, आ आ से हमरा नहि जाय दै छै ई ने सब कहथिन तऽ। अरे हमरा तऽ जे सौंसे गाममे जे छै से तोरे अङ्गनाके बात लऽ कऽ जे काना फूसी होइ छलैए तऽ ओते नहि बुझल छल हमरा, बुझलह? तऽ ई मन सुखा नहि छह? हाँ। से मन सुखा भेटल तखन सबटा बात हमरा पता चलल। की करबह कनिया? हँ, देखह कोनो इंसानके जे छै ने, कोनो लड़की रहै छै, बियाह जखन होइ छै तऽ ओकरा मोनमे ई रहै छै जे सासुर जायब, एना हेतै ओना हेतै, एना रहब ओना रहब। सबठाम एक समान नहि होइ छै कनिया, बुझलहक? आब की करबह, ई तोहर सासुर भेला, ओ घरेवला छह आ ढोरबा जे छै ससुरे हेतह। तऽ आ की कहथिन करबह? ने बुढ़बा के जे मन खराब होइ छै तऽ सब बेटी के बोला लै छै कि आगे बेटी, हाँ, आगे से, बेटी, से, हाँ, आँ? बजबै। तऽ हमरो उहे शौख माने है कथी होतै, आइ जेती आ काल्हि रहती आ परसू चलि अयती हम, आइ कनिका भेंट घाँट तऽ सबसे हो जेतै। आब सबके बियाह शादी भेलै, ओ अपना सासुर है, ओ अपना सासुर, हम अपना सासुर छियै, आँय? कभी कताल साल 2 साल पर एक बेर अलै भेंट घाँट कऽ लेतै कते नीक रहितै, हमर करेजा कते फटैया, आँय? हाँ, हाँ। आ से एते कसै बाहै से हमरा नहि जाय देलक। नहि, जाय देखिए, देबाक देखिए। छै, जाय देबाक जे छै। बात के डर छलै से भऽ गेलै। दोगला काका के नींद नहि भेलै, जागना तक घुसि गेलै। देखा। घुसि गेलै हे दोगला कन्या। काका, दोगला कुटना तोरा कहि कऽ। किछो कहलियै, हमरा हँ। बहू के सिखाबै ला, पढ़ाबै ला। नहि कुछो कहलियै एतबे काका। काज है बुढ़वा के, दोगलपन देखा। केनाइ, दोसर के बेटी देखा। पुतोह के सिखनाइ। इएह छै कन्या, फुदुर फुदुर नीक केनाइ। बात ककरो कहियौ। बाप रे बाप। आँय? कुछो गाँव जे घर के लोग सब तऽ जे कहै से कहै, आब घर में घुसि के आब सिखाबे लगलै हमरा बहू के। हाँ। कन्या। घर में घुसि कऽ। ऐ, नहीं हमरा सिखलखिन है काका कुछो, हमरा तऽ इहे बात कहके जे एना किया करै छ समझेबे बुझेबे कहके। अच्छा। अहाँ सब नहीं, नहीं, एखने सच सच लंका बात में आगि लगा तोहर देबै। साई बेटा मरि जा, हम किछो कहलिया हा? केहन बात कहै छथिन हमर साई नहीं बेटा नहीं किया एकटा बात मरतै? कहलिया हा, एकटा बात कहलिया, ये सब गुदरी के लाल छै, रुपया गाड़ि गाड़ि के रखने रहता। हाँ। है, तोरा जे है से नहीं एकटा मोटरसाइकिल नहीं छै, एकटा साइकिलो नहीं छै, औकात ततबे छै एकरा सबके। आँय, हमरे ओहिठाम आयत रह, हम अपने बेटा के कहिते बौआ रे दऽ दही मोटरसाइकिल, हाँ। आँय, बैसा के जैते भेंट या, करा के चलि हिनका अयतै। बेटा कोनो खराब जी। बात समझब ई नहीं एकरा आँय? जाय के, आँय, एक बार मना केलो नहीं समझली। मोटरसाइकिल काका आँय? दै छै का? कतऽ से? मोटरसाइकिल काका देतै का? चल नहीं, नहीं छै, एक बार कहि देलौ तोरा नहीं जाय के तऽ नहीं जाय के, हिले तोरा के नहीं होतौ। कपारे में आगि लागि गेला। हाँ। बाप रे, आगि भरि लागि गाँव गेला के लोक कपार सब में। जे है, है, अपना दुनू बाप बेटा के थूक दऽ रहल है। आइया एगो दोगला एलै, आँय? दोगला सिखाबै ले। बुझा, आँय? दोगला ले बुझा सिखाबै के ले। परचा लगा पूरा गाँव में। आइ तऽ थूक नहि देता तोरा, आँय? थूक नहि देता। या थूक देतै। आँय? एकरा नून थूक तेल हम नहि दऽ देता छियै। तोरा। ई केकरो कर्जा मे लेने छियै का? ऐ, कर्जा तू नहि नेने छहक, एना जे करबहक, ऐ, तऽ देखा देखी सबके घर में बेटी पुतोह एना करतै। रे हमरा घर में कुछो है, या नून है कि नहीं तेल है, ओइसे कोन मतलब है लोग? हाँ, आँय? समाज से बाहर छाक ना तू, समाज से बाहर छाक, किछु होइ छै तऽ दौड़ल जाइ ए, छै। ये है खराब हो, ये है। हाँ, ये हाँ। है, मतलब हाँ? एकरे पकड़। मार तू हाथ सीधा सीधा तोड़ दे, दाँत ये तोड़ घर दे। के बर्बाद केने। रे रे तोरा हाथ में ने कोर फूट जातौ रे, बना के जे की बच्चा कोरी आगे बाप के फूट जात हाथ में, भाई के फूट जात हाथ में। कथी लए गाड़ी अबै छै? केहन आदमी छ? आँय? एकरा दी जे घर में एकदम भेट नचनी गेल। नानी खानदान के कहीं के, आँय? तो ही छ जे बर्दाश्त करै छ, दोसर मौगी रहै छै, चारि किता कऽ केस आँय, आँय, चारि किता केस भगा कऽ दोगला। भगा कऽ हमरा घर के बिगाड़ आबै छै। एकरा मारि घंटा से सीधा कऽ देबी। दोगला कुटना कहीं के, हमरा पुतहु जो के घर- सिखबै पड़बै। जो घर जो। जा छी हम जहर माउर खा के मरि जेबै घर में आ सबके फंसा देबै, जहर माउर खा ले सबके।